कनिया। हाँ दीदी। तेल से नून ओरिया देलियै? हाँ, सभी चीज ओरिया देली। देख ना तरफ कहाँ केओ आयल। सुपारी ओरियेलियै? सुपारियो छी धऽ देने आ तेलो सेनूर धऽ देने छी। आ कहाँ केओ आयल है? अहाँ हकार देने छली कि नहि देने छली? गे माय गे, हकार तऽ हम भरि गाँव के आदमी के देने छली। आदमी तऽ कथी, मौगी मरद सबके देने छलियै। तऽ नहि मौगी एलियै कौआ, नहि मरद एलियै केओ। कुत्ता नरिया बिलार सबके देने छलियै तऽ एगो कौओ नहि एलै। तऽ रातिमे कहूँ कौआ एलै जो गया भकली एतै। हमहूँ बकलोले छी। हाँ, आइ पता चलल हमरा तऽ तही दिन पता चलल जाहि दिन तू घरे आयल छै। एतै एतै, चिंता नहीं कर ना। कहाँ ककरो देखै छी तऽ सभे चीज ओरियेने। अपना सब आइ हम गज्जर मजा मचा दिए के के ई दुनू जा बैठल छबै। तऽ कथी खड़े खड़े रहू? नहि, और लोग कहाँ आबै? गीत गाय लेली। एतै जेना जेना अहाँ अइली ने तेना अइते। बैसू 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 बैसू। बैसू बैसू, अइबे करतै, बैसू। देखी तऽ बौआ के लेने एलै। भऽ गेलै तऽ बौआ गीत गेतै? गैती। नहि लऽ लेली तऽ मुँह में नहीं हाथ धर, बैस बैस। देखियौ, हम कहने छलियै सबके। हाँ। कहाँ एलै? हाँ, ओना नहीं एती तऽ देख ना पाँचो तऽ सुति नहि रहलै गाबऽ सबे घर पड़तै। में। ये दीदी, अहाँ तऽ सब में जाइ छलियै, अपना में कहाँ कोई एलै? की जाने गेलियै। तऽ तीने गोरे गीत गाबू, हमहूँ जाइ छी तऽ। नहीं नहीं, बैसू। एकर बैसू। पापा अइती। खानो नहि खेने छी। कैले? ओना परसि के रख देने छी झाँपि कऽ। तऽ ई अपने नहि खा लेतै, अहाँ अपन हाथ से खियेबै? से तऽ कहै छी, अपने खा लेतै, बैसू ना। देखी ना, एते बड़का बेटा भऽ गेल आ प्रेम देखे दुनू साँय बहू के। से तऽ हाथ से ओहिना ना होइ दीदी। ओना नहि कहियो नहि खाय अपने से अहूँके बात काटि कऽ। दीदी। ये कथी भेलो फूल गए? जमाइ गे जे हम जाइ छी। नहि नहि, जे अबै बैठो तनी ना। देर में। ये ते ये ते आदमी। तनी देर में अबै ना। तनिक देर में कथी अबै? सुति रहतै तब अबै। रे। रुकू ना। अहूँ तारी आइ वाली के मिनट कहने और रुकै छलियै? छी। आय। तारी वाली के कहने छलियै? तरही वाली बरही वाली सबके कहने छलै, कहाँ एलै धचिया? जाओ, ओकर पुतोह कहै छलै जे बालू पूरा गाँव के हकार दे के हाँ, हमरा बड़ छोड़ि दे। ऐठला ई सब ये के मौगी सब। एहिना के दूटा घर में गए अपना बेर में भना जाइ छी हम सब, उ सब नहि अबै है। तऽ नहि। छोड़ि दे तऽ अपनो सब कैला जा, कोनो दिन बुरल है। से तऽ कहै छी। ना हे, अहाँके बड़ नीक गीत अबै, भने अहाँ चलि एलियै। हे, पाँचटा गोसाई के गीत गा दू, ताहिके बाद चलि। ये हाँ, दालि लड़का तऽ भात बड़ चिकन आबै है। दालि भात के कर है जे तीन आदमी में हो करबै नढ़िया जाके। चारि आदमी छियै। जे नहीं होतै, बेसी गोरा रहत तऽ झमटगर लागत। बा, झमट करके आइ विध है। अहूँ भाव खाइ छियै, ओ मौगी धचियाइ मौगी जकाँ। जे भाव खाय के कोन जरूरी? हम तऽ लिए देखल जे केना गीत कतऽ पर गेल। तऽ गाउ ना, तऽ कतऽ गेलै कतऽ गेलै तब ने बुझबै। तऽ चारि ले ना, गोटे ले में ना, भऽ शुरुआत जेतै। कर। गाउ ने से, चारि गोटे गा लेबै, चलि जेबै घर। गे, एगो बात कहियौ? आ टोला के छिछा बड़ खराब। जाबत ओ गीत तऽ हबे है। जाबत गीत नहि उठेबही ताबत लोक ढंगरतौ। हाँ, सेहो। सेहो होतै। अहाँ उठा दू, कहूँ मौगी और सुन के चलि एतै। हाँ, हम लगा तऽ होई। ले संग दही, पहिले गोसाई बाबा के गीत हाँ, कहि। हाँ, उठाओ। कोन वाला? जे अपना सबके होई। तब कोन वाला होई? हाँ। ने होई होई। गई साझा दियो वाला नहीं है? मौगी और ओइ निकाल गोसाई के नहि गीत होइए पहिले पहिले? काल्हिओ तऽ गबै छलै तऽ। हाँ। हाँ। हाँ, सुनने छलियै। जकरा लिअ, संग कह। दिया के कोरस में। ए, संग दही, हाँ, संग दही। कोरस में। हाँ हाँ। ला। या के ले हम अपना दे। सब पछा पछा हाँ, गएबै। लडुआ गाबते, हम सब पछा पछा गबब। हाँ, ले। आ साझा दिया उ साझा दिया घर के लग साहेब संग दही ना गाय। तऽ पछा पछा जाइ छी कहली तऽ संग। हाँ। ले ना, तऽ गबै छी, संग दै जाइ जाइ। हाँ हाँ। गीत होई। हाँ। आ, साझा दिया उ साझा दिया घर के लग कोन? जमाइ गे गोबा गो। तोरा सबके कहलियौ संग दियलक, टुकुर टुकुर ताकल। तऽ यहाँ के पछाड़ी पछाड़ी गबै कहली ना। कोनो ड्रामा भऽ रहल है? हैं, नाच भऽ रहल है रिकॉर्डिंग? बात करैया संगे संगे दै ना झमट। संगे संगे, पछाड़ी पछाड़ी नहीं। ले। कहने छलु तोरा तऽ। आ घर के लछमिनिया हे साझा बीतल जाइया, बीतल जाइया चारू पहर राति हे साझा बीतल जाइया कथी के दिया रे गोसाई। राति के नींद खराब कऽ के धऽ देने छै। ई बुढ़वा केना जतै करिए आगे गोसार पर में गीत में बुढ़वा के केना करी जाना तो घर गोसाइ हम मुंह भरि देबा गोसाइ गोसाइ बाबू करै छै। गीत होइए की गीत बाबा के अरे बियाह तोरा सबके ई दिमाग बुढ़वा था कि तऽ नहीं? आर नहि जानी ही बुढ़ भऽ गेली। हम बूढ़ भऽ गेलियै। ए बुढ़वा तब हम अपनी हाँ मुंह में बार बार कह के हैं। गे गे ये बुढ़वा के नहीं सिखा दै छियै मौगी मुरारी के विध होय त बीच में कथी मर्दवा आबै हुलकी मार अरे बच्चा ऐसे सिखैये मर्दावा है से आ तो जान जान मौगी मुरारी गीत अरे गाबै 4-10 दिन पहले से हल्ला करे छी अपनो नींद खराब आ दोसरो के कि बियाह के 2 दिन पहले हेतै तऽ अपन करतै ने। गाँव में नहीं देखे छ 1 महीना रहे है बियाह के। हाँ, ओकरा सबके ओहने छै। बाबू खिरखिरिया वाली के बेटा के बियाह छलै गमा के 20 दिन पहले से गबै। या चुप गए जकरे अहाँ तऽ मनोरथ 10 दिन कहली तऽ नहीं गाबऽ दी बुढ़वा। सुना ना सुना ना जकरे मनोरथ रहे से गबे बुढ़वा के जा। अरे आइ के लगाओ तोहर मनोरथ में नींद खराब करके हम मनोरथ पूरा करी। जा नहीं गीत गाबै। ई बुढ़वा हेबे कर खटबंगरा। ये बुढ़वे के माथ पर तेल से नूर धऽ दिए बुढ़ौरा कर। सही बात कहली। अरे बात सुन न हम कथी कहै छी बुआ रे आराम से गाब न गीत गाबे के छै ने। त आरामे से गबे जता भास है जोर के त जोर नहीं करते। अरे जोर वाला तोरा त गाँव के पड़ोसी के डिस्टर्ब क के। बाबू बलस पेटर हाई है त जाओ। या छले या तू सब त बढ़ा देलक। ले प्यार से एकदम आराम से। चल बाबा अंगना में होम होई है जाप हो जता म केना कहते सोलो सोलो में ई गीत भेलै। गीत में कनि टहंका देलक। हाँ हाँ नहि? नीक लगे ना। हाँ तब भास रहल तऽ नीक लागल। हाँ ले कही बुढ़वा ओना एते कहै है। कहै है ओहिना बेसी करते तऽ बियाहो दिन नहि गेबै। हे बुढ़वा बड़ टटा रहे, बुढ़वा नहि करती इहे कनिया कहलक तऽ हम एलू। हाँ बड़ नहि करती। अरुआ ठलका। आ बड़ नीक अहाँके गबै बोली पर कनिया एलू ना तऽ छी। अहाँ बड़ नीक गबै छियै तखन ता से सुनै छियै जेना गोर थाइन रहती है भरि गाँव के। तऽ तो बार छै बेर थाइन एको गो मौगी के नहीं आबै गीत उठा कऽ गाय सम्हारल नहीं होई। अहाँ के होई गाउ ना। ले ना कहै छियै केकर बियाह है गाय? हाँ? केकर बियाह है? हमर देवर के। देवर के? ए या ई तऽ वो जो भात रखने छलै पूरा भात खा गेलै कुत्ता। खा लेली कुत्ता। तऽ खा लेलकै ना कुत्ता घर में। हाँ तब बिना खाली गीत गाबे आबै नाटक करा। तोरा गीत बोला कखन कहू ना बोल ना। हौ हे काती बोला कनिया भौरिया के मारतै। मारतै ओते भात छलै महगा चाउर हेता बुझल ने आ कुत्ता खा गेलै तऽ तू देबह हमरा। कतऽ गेल छला कनिया भौरिया के हकार देने छलै ये लैया गेट लगा के तोरा गेट में बिलैया नहीं ह तोरा घर में ठेकना नहीं ह तऽ केना जे जे रहतै तऽ तोरा कनिया के दोसर लग में मारिते ल जेबह। तऽ तोरा घर से सब चीज लक जिया। जा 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 बाबू आता हवे बाबू अच्छा जल्दी लेके आ ना। बाबू तऽ घरे वाली के चप्पल मारे चप्पले से पिटी सोच कह देला। सारा थ चाहिए ते ह तोरा कोनो घर वाली जब भाग जतौ ना तऽ रहिए डिबिया एके लगा बिता तो के है तोरा कोनो काम नहीं भेटत ताहि दुआरे सबके घर पीछे जाइ छै मग चितरा बने। ए भाग जाउ आ नि एक्शन ले चलि गेली। भने चलि गेली बा ओकर साई बरै जल्दी छलै। जल्दी 4 गो 5 गो पूरा जाय जाइ छै। ई 2 गो तऽ भइए गेलै। हां ले ना। अपना सासुरा के दारा बाजावा आरुन दुल्हा धूमा मचा देना अपना सासुरा के दारा बाजावा आरुन दुल्हा धूमा मचा देना दहेज दाना हो बेटी बेचावा अरुण दुल्हा झमक तोरा 1000 बेर हटलियो आ तोरा ए तोरा हम बात बुझल कि नहीं बुझल तू? अभी 3 टा पूरा दूटा है दुइये ए, तोरा दुइये है। गे बुढ़वा का ठीक है ठीक है हे हम हमरा ओते अपमान नहीं हम सब जल्दी एगो गीत गबै छै ओहि ना बिना सोपारी के केकरो घरे नहीं गेल। सोपारी दै छियै दूटा गीत गाबू ना विध है ये। बुढ़बा के बुढ़बा के हमरा हुरे हुरे के मार देखी त खून कर तोरा हम तो निकल खून कऽ दी। जा सोपारियो दीती आ तेलो से नु कऽ दीती। बाप जखने तऽ तऽ सोपारी अपना ससुर के चैन पर पूरा तेल धऽ दऽ तगड़ा के टकला पर सेनुर कऽ दऽ। तू जो न तू पूरा कही मन से गीतो नहीं गाबऽ दैया। अब दूटा गीत यही गाओ चलू कनिया अहीं गाओ तो बैस के दूटा गीत गाइती आब गीत। मरते मरते बड़ा गीत है रावे चार नींद खराब के गीत है जाय 10-15 दिन पहले गीत है जाय बेवकूफ आदमी सब नींद खराब के गीत है अब दरवाजे पर सुत पड़। हे यानी सुना तेल सरूर मंगा दे। अरे भागलिया ये राख अपन तेल सेनुर अपना चाली पर। हैं, बियाह दिन जहिया भीख मांगला कोई नहीं आता घर। हाँ, नहीं अभी ये तो। अपना पड़े के घर। हाँ, चाटा भी पूरे घर परिवार। भगल कि ना भगल। हाँ। तोर फूटा सार मुगिया बा कहीं के दिन खराब रात भऽ गेल।